नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना आइ अपने सबके होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हम अपन पूरा टीम के लऽ कऽ उपस्थित छी। अखन देख रहल छी सब आदमी होली के रंग में डूबल छै। देख लियो, किनको चेहरा अहाँ के पहचान में नहीं आयत, लेकिन दर्शक बंधु इएह तऽ होली के उमंग छै और सबके मुखरा पर चढ़ल होली के रंग छै। सबसे पहले हम अपन पूरा टीम के तरफ से अहाँ सबके होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हैप्पी होली। तऽ दर्शक बंधु देख रहल छियै अखन चूना लाल जी, झूना लाल जी, ललमुनिया, फोफी और ढोरबा जी तऽ देखतियै एकदम कुर्ता फाड़ होली खेललक हन। और देख लियो नीचा के सीन देखा रहल छी। सबसे पहिले अंगना के देखै छियै, बुझा रहल छै घोला मारि के प्लास्टर कऽ रहल छै। हे, ई हमरे कुर्ता फाटि गेल। तऽ दर्शक बंधु सब आदमी के कुर्ता फाटि चुकल छै। देख लो, कुर्ता फाटि के देख लियो। ई होली ने केकरा बेहाल केलकै, ई होली ने केकरा बेहाल केलकै आ बुढ़वा से छोड़ा कमाल केलकै आ धोती फाड़ि के रुमाल केलकै। रुमाल केलकै। कुर्ता है यौ। आँ? कुर्ता छै। ई कुर्ता के फाड़ि के चुनालाल रुमाल बना देलकै हन। तऽ दर्शक बंधु देख लियौ, सब गोटे से अपने सबके बात करायब। ई वीडियो बहुत ही धमाकेदार वीडियो बनऽ वाला ये। हम सब बहुत ही मेहनत कऽ कऽ होली के बढ़िया बढ़िया वीडियो बनेलहुँ हन। सबसे पहिले चुनालाल जी, दर्शक बंधु के शुभकामना होली के देल जाय। हे, कन कन लागल। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी आ होली के सबसे पहिले अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। तऽ ताहि दुआरे हमर सबके देखै छियै केहन रंग बिरंग का होली का वीडियो बनलै हन, तऽ अहाँ सब देखनाइ नहि बिसरबै, बुझलियै? जे सब अहाँ चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ आ लाइक कऽ लिअ आ शेयर से कऽ देबै वीडियोके देखलाके बाद, ताकि अपन वीडियो आगे से आगे बढ़ैत रहतै। अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहबै सब कलाकार के। होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। हैप्पी होली। झूनालाल जी, होली एहि दुआरे बनेलू अहें सबके देखै लए। अहाँ सब और करबै, खूबे खुशी से मनेबै तऽ हमरो सबके खुशी हेतै। और होली यानी अहाँ चाहै मुबारक छियै हो। कि जे मतलब होली के वीडियो सब आदमी देखथिन? हाँ, इएह ने? हाँ, चलू, बहुत मुबारक हो, बढ़िया। कहि दियौ। झूनालाल जी, होली मुबारक हो। मुबारक हो। अच्छा झूनालाल जी, केहन लागल होली? मतलब ढोरबा जी के साथे चूनालाल और फोफी ललमुनिया सब गोटे के साथे अहाँ के तऽ पहिल बेर होली है हिनका सबके साथ, जी, तऽ जी। केहन लागल? आगू आउ, आगू आउ। केहन लागल हिनका सबके साथ में होली मना कऽ हमरा अपने के? होली खेले में तऽ खूब धूमधाम से लगली। ना, हिनका सबके साथ केहन आयल एहि बेर? अहाँ जे लागल ढोरबा कि खराब चूनालाल के लागल टीम हमरा के आरके साथ में जे काम कऽ रहल छी, तऽ एहि बेरका होली केहन लागल हिनका सबके साथ काज करे में? हमरा काज करे में खूब मन लागैया। ओ लागल ना। ढोरबा जी के साथ केहन लागल काज करे में? ओकरो साथे हमरा मन लागैया। हुनका सबसे साथे हमरा कनि हुनका साथे नीक लागल। और चूनालाल जी के साथे? वो हमरा ठीके या। ऐं? जोड़ीदार पूरा या। ओहो जिया। सारू है यौ। हाँ, हमर सारू छै। ओ सारू छथुन। हाँ। और इम्हर ई जे हीरोइन के साथे केहन लागल फोफी जी के साथे? गोपी साथे तऽ मन होइत रहैया हरदम खेलते रहू। ओहो जिया जिया जिया। हे, हे, और हे, साथ में ललमुनिया जी सेहो पांजा में छथि। ई हिनका ई कनिया आब नहि लागै छै। तऽ ललमुनिया जी, होली के की दर्शक नमस्कार दर्शक बंधु और होली के ढेर शुभकामना। तब हमरा सबके तऽ देख रहल छियै एखन केहन रंग रूप छै और होली खेल रहल छी। तब अपने सबके लेल एक वीडियो सब देख रहल अपन चैनल में और लाइक करबे, सब्सक्राइब करबे आ कमेंट में जरूर लिखबे। तऽ दर्शक जे बंधु आइ देख वाला लियौ, होली केहन देख लियौ केहन अंगना के एकदम दशा छै। ई सब पूरा खेल रंग खेललखिन, रूप खूब सबटा रंग रूप चेंज सबके कऽ बदलल देलकै। छै। और देख लियौ फोफी जी के। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अहाँके सबके गोर छू के गोर लागै छै और सबसे पहिले होली के ढेर सारा शुभकामना। और देख लियौ हमरा सबके रंग रूप चेंज भऽ गेल छै, बहुत ज्यादा मेहनत कर रहल छै, हमरा मेहनत कऽ कऽ वीडियो बना रहल छी, ताहि दुआरे अहाँ सब देखनाइ वीडियो के नहि भी भूलब, सब वीडियो देखब और लाइक सब्सक्राइब जरूर करब। आ हाँ, एकटा बात बिल्कुल नहि बिसरब, कमेंट में जरूर लिखब कि अहाँ सबके वीडियो केहन लागै देखऽ में आ हम सब केहन तरह के वीडियो बनाउ जे कि अहाँ सबके नीक लागे। आ होली के शुभकामना देलियै नहि? देलियै कि सब्सक्राइबर बाबू के होली के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना फिर से। और ढोरबा जी तऽ देख लियौ पूरा कुर्ता फाड़ि कऽ छथिन एकदम। ढोरबा जी कनि आगू अइयौ, देख लियौ ढोरबा जी के। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी। हम ढोरहाईपुर के ढोरबा, अपन बाबू के बेटा। अपने सबके होली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी कि अपने सब नीक जकाँ होली मनाउ आ नीक नीक वीडियो अहाँ सबके खातिर बनेलहुँ हन इंटरटेनमेंट करऽ खातिर। अपने सब वीडियो के देखल करू, अहाँ चैनल के शेयर करू, सब्सक्राइब करू और नीक जकाँ जे है देखल करू वीडियो और शांतिपूर्वक होली मनाओ। हाँ। नशा पान के नया सेवन चैनल जे नहीं टा सेहो करब कहि दियौ। और नीक जकाँ होली ढोरबा एंड मनाओ। चुनालाल ब्लॉगिंग। हाँ। हाँ, उनका आ एगो और बात, नया हमर चैनल यऽ ढोरबा चुनालाल ब्लॉगिंग, ढोरबा चुनालाल ब्लॉग चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ आ जेनाहिते ए एम फिल्म प्रोडक्शन पर अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ आगे से आगे बढ़ेलू हन, तेनाहिते अन्य चैनल और छै। ओहो पर अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ आगे से आगे बढ़बैत रहू। होली में हो हल्ला और दंगा फसाद नहीं करो, शांति पूर्वक से अपने सब होली खेला। होली खेलाब आ पूरा हाँ, मस्ती होली के से। पूरा पूरा आनंद ले। हाँ। और देख लिअ मनसुखा जी सेहो आबि गेल छथिन। सब आदमी लीन रहथिन आ ई केना ने लीन रहथिन, ताहि दुआरे मनसुखो जी पूरा लीन छथिन। देख लियौ ई मुर्गा कट के केस छै और हाथ में डफली लऽ कऽ पहुंच चुकल छथि। तऽ मनसुखा जी सबसँ पहिले केहन एहि बेरका होली अहाँ सबके रहतै और केहन दर्शक बंधु के की कहऽ चाहबै? एहि बेरका होली, एहि बेरका होली तऽ एकदम गर्दा फाड़ कुर्ता फाड़ होली भेलै। कुर्ता फाड़ होली देखै छियै, ढोला जी के कुर्ता फाटलै, चुनाल जी, चुनाल जी के कुर्ता फाटलै, झुनाला जी के कुर्ता फाटलै, आ साथ में फूफी जी के सेहो चोली फाटलै। आ ललमुनिया जी के देखै छियै। हमर कान फटलै यौ। हाँ, हमर कान फटलै। अरे फाटि गेल है ना, हम ना बुझै छियै। हाँ, बुझै छियै। हाँ, जाओ। या नहीं आ तो साथ में की कहै छी दर्शक बंधु, हमरो फाटि गेल हन, पर हम गंजी चढ़ा के एलहुँ हन। होली में नहीं पता है जे सब देवे रे लगे छै, ससुर ने भैंसुर सब बुढ़वा बुझा, देवर। यौ होली के भाई। बुढ़वा देवर लागे मेरा फागुन। फागुन में बुढ़वा देवर लागे मेरे फागुन। होते बर लागे, होते बर लागे, होते बर लागे, होते बर लागे, भैर फागुन, भैर फागुन, बुढ़वा देवर लागे, भैर फागुन। हाथ कनक पिचकारी है, तीना के हाथ कनक पिचकारी, तीना के हाथ बिना झोली, हो हो तीना के हाथ बिना झोली, फागुन में राम खेलैया होली, फागुन में होली है, होली है। तऽ दर्शक बंधु अपने सब जरूर एनाहिते हिनकर सबके वीडियो, बढ़िया बढ़िया वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक करू और खूब बढ़िया बढ़िया रोज वीडियो देखैत रहब। तऽ दर्शक बंधु सबसँ पहिले अपने लोगन के इहो कहऽ चाहै छी कि जेनाहिते हमर सबके A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Dhorba express, Dhorba blogging channel, Chunalal blog channel अपने सबके प्यार दुलार आशीर्वाद दऽ कऽ आगे बढ़ेलहुँ, तेनाहिते हमर सबके एक नव चैनल अइ ढोरबा चुनालाल ब्लॉग। इहो चैनल के डिस्क्रिप्शन में अहाँ सबके लिंक मिलत और एकरा खूब लार प्यार दुलार आशीर्वाद दियौ और आगे से आगे बढ़ाओ और मिथिला मैथिली के जेनाहिते भोजपुरी हर जगह या तेनाहिते मिथिला मैथिली के भाषा के अपन प्रचार करू और आगे से आगे बढ़ाओ। ओनाहितो भी मैथिली भाषा एहन मिठास भाषा कोनो नहि छै। तऽ हमसब जाइत जाइत एक दूगो जोगिरा होइत भगवान के नाम लैत, मिथिला के धरती के पावन के नाम लैत और अपने सबसे विदा मांगब और एनाहिते बढ़िया बढ़िया वीडियो देखाबैत रहब। तऽ दर्शक बंधु एक छोटा सा मिथिला मैथिली के अपना प्रति गीत हेतै दिए। हो मिथिला में राम के लैया होली, मिथिला में, मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में हो खेलैया होली, हो खेलैया होली, हो खेलैया होली, हो खेलैया होली, मिथिला में, हो मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में, हो मिथिला में राम खेलैया होली, मिथिला में। दर्शक बंधु अहाँ सबके इंटरटेनमेंट कराबऽ खातिर हर हमेशा तत्पर रहै छथि। धूप होय, बरसात के मौसम होय, चाहे कड़क ठंड किया नहि होय, हर हमेशा कलाकार चाहैया कि कोना के वीडियो बनाबू जाहिसँ कि अहाँ सब घर बैठल वीडियो के आनंद उठा पाबू और ओहिके लेल कड़ा मेहनत करै छथिन। देख लियौ अखन एकदम शरीर पर हिनकर वस्त्र नहि छनि और कते थरथराइत सब आदमी के देख लियौ वेशभूषा आ पूरा भीजल और छियै पूरा सरकार भीजल। यौ। सुबह से लऽ कऽ शाम तक रंग में सरोवर छथिन। ई सब भेल किया जे हम सब पूरा देखाबी अपना कल्चर के, मतलब मिथिलांचल में देवर भौजाई के, जीजा साली के, घर घर में मतलब कोना कोना के एतुका विधि व्यवहार और केना केना के होइ छै। हमर सबके जे वीडियो रहैया ओ पूरा गाम घर के जे कल्चर अइ वएह पर में आधारित सारा वीडियो रहैया। लेकिन सर जी आब के युग में देखे छियै आब उ सब उठाव भऽ गेलै। होली केना कतबो खेल खेलै कतबो छलै। उठाव भऽ जेतै, लेकिन जे अपन संस्कृति छै, जे अपन भाषा छै और जे अपन माटि पानि के जे पहचान छै, ओ कखनो मिटे वाला नहि नहि छै। दुनिया कतबो ऊपर चलि जाय, आसमान में कतबो उड़ऽ लगे एरोप्लेन पर, लेकिन लेकिन जे आसमान culture है। लेकिन इंसान फेरो एरोप्लेन के बाद धरती पर एबे करै छै। ताहि दुआरे कहै छै जमीन से जुड़ि कऽ रहबाक चाही, जड़ जमीन जोरू से जुड़ि कऽ रहबै तऽ आगे अहाँ तरक्की करब। दर्शक बंधु, कम समय लैत अहाँ सबसँ फेर विदा मांगै छी और बहुत जल्द नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार। होली।